अहाँ सब गोटे के हैप्पी दिवाली। दुर्गा बेटी के आई फर्स्ट दिवाली छै, मतलब पहिल दिवाली छै दुर्गा बेटी के, तऽ किछु ना किछु यूनिक हेतै, किछु ना किछु स्पेशल हेतै। अहाँ सब बनल रहू व्लॉग में। आ दुर्गा बेटी देखियौ हमर सुंदर सुंदर बनि कऽ तैयार भऽ गेल आइ। हैप्पी दिवाली। तो रंगोली बन के फुल एकदम रेडी भऽ गेलै। अलग से यूनिक डिजाइन सब देख रहल छै, गृह मंत्री के कायल छै, ठीक छै। दुर्गा बेटी के पहिल दिवाली छै आ पहिल दिवाली कनि पहिल जगह सेलिब्रेट होबाक चाही। देखियौ गृह मंत्री एतऽ पर लागल छथिन दीप उप जलाबऽ के इंतजाम में। सिनेमैटिक वे में घर के नजारा लिया। देखियौ तऽ फाइनली पूरा दीप जरि गेल छै। दुर्वा भऽ गेलै हैप्पी दिवाली। स्काई शॉट स्टार्ट। साला हम स्काई शॉट खरीदे में ठका गेलो, लिटरली ठका गेलो हमरा। रुको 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 रुको, एगो बात, वीडियो कनी लेट से आयल अछि, ठीक छै, लेकिन वीडियो एंड तक देखू, कैलाकि दुर्गा बेटी के पहिल दिवाली के वीडियो छै, ठीक छै, तऽ बहुत एन्जॉयबल वीडियो छै, एन्जॉय करू वीडियो के। और हाँ, अहाँ सब गोटा के कनी लेट भऽ गेल अछि, दिवाली के ढेर सारी शुभकामनाएं। ओना हम पोस्ट डालि देने छलहुँ, बट फिर भी दिवाली के ढेर सारी शुभकामनाएं और आबे वाला छठो के अहाँ सबके ढेर सारी शुभकामनाएं। वीडियो एंड तक जो देखू, अंत तक जो देखब, मजेदार वीडियो अछि, ठीक छै। दुर्गा बेटी के फर्स्ट दिवाली बहुत एक्साइटिंग बनेलहुँ, होप सो अहूँ सबके नीक लागत। और हाँ, वीडियो देखला के बाद नीचा कमेंट सेक्शन में कमेंट जरूर करू, हाँ सिनेमैटिक केहन लागल ई तऽ जरूर बता देब, सिनेमैटिक केहन लागल। सिनेमैटिक नो डाउट काफ़ी मेहनत भेलै, हम एडिट सिनेमैटिक के नहि केलहुँ, नमन बाबू एडिट केलखिन हँ, तऽ ऑल क्रेडिट गोज टू नमन बाबू। तऽ सिनेमैटिक होप सो अहाँ सबके नीक लागल, तऽ वीडियो देख कऽ जल्दी जल्दी कमेंट करू। और हाँ, अगर हम कंसिस्टेंट नहि रहि रहल छी तऽ कनिक सा इशू छै कि जखन से एलहुँ ने वैष्णो देवी से, तऽ काजके लोड एतेक ज्यादा, एतेक प्रेशर, डेली दौड़ भाग एतेक, हम वीडियो बना तऽ रहल छी लेकिन एडिट नहि कऽ पा रहल छी, ताहि लेल आब एडिट नहि कऽ पाइ, जब बैक डेटेड वीडियो हम बार बार डालू से नीक नीक लागैए, ताहि लेल ई तऽ दिवालीके ई डालि रहल छी, लेकिन हाँ आगेसँ बैक डेटेड वीडियो नहि जायत, डेली अपडेटेड वीडियो जायत। तऽ चलू फेर वीडियोके एन्जॉय करू। गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन दन आ रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सबके आइ के व्लॉग में। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। तऽ सबसे पहले तऽ अहाँ सब गोटे के हैप्पी दिवाली। दिवाली के ढेर सारी शुभकामनाएं। अहाँ सब एना खुश रहू, आनंदित रहू, माता लक्ष्मी अहाँ सब पर धन वर्षा करैत रहथिन। तऽ एक बेर फेरो अहाँ सब गोटे के दिवाली की ढेर सारी शुभकामनाएं और बधाई भाई, ठीक छै। दोसर चीज कि आइ से हमर फेरो कंटिन्यू व्लॉग स्टार्ट भऽ गेल अछि, हम कंटिन्यू आब डालब, जे हमर लास्ट व्लॉग तक छलै ओ डालि देलहुँ हँ, जे मधुबनी तकके आबऽके सफर छलै, राजस्थानसँ मधुबनीके ओ लास्ट छलै। ओकर बाद से ई 2-3 दिन 4 दिन से गैप छलै, मतलब 25 तारीख तक तऽ व्लॉग बने छलहुँ, 26 से 26 27 28 29 ई 4 दिन गायब छलहुँ। एक दिन 4 दिन गायब, गायब की छलहुँ, एक दिन बीचमे लाइव आयल छलहुँ, बाद बाकी ओवरऑल गायब छलहुँ, ठीक छै। तऽ बाकी आइसँ स्टार्ट अछि कंटिन्यू दिवाली आइ छै। तऽ फर्स्ट ऑफ ऑल तऽ दुर्गा बेटीके आइ फर्स्ट दिवाली छै, मतलब पहिल दिवाली छै दुर्गा बेटीके, तऽ दुर्गा बेटीके लेल नो डाउट बहुत ज्यादा स्पेशल छै और हमरो लेल बहुत स्पेशल अछि, कैलाकि दुर्गाके फर्स्ट दिवाली छै, तऽ किछु ने किछु यूनिक हेतै, किछु ने किछु स्पेशल हेतै। अहाँ सब बनल रहू व्लॉगमे कंटिन्यू। ओना अखन जा रहल छी फिलहाल मार्केट, कनि मार्केटसँ आबै छी, मार्केटके काज कऽ कऽ फेर अहाँ सबसँ मुलाकात करै छी। पहिले मार्केटके काज कऽ लिअ, किछु किछु लाबऽके अछि, घरके सामान सब किछु लाबऽके छै, लाइट वगैरह सब आबऽ लागि गेल छै पूरा। नमन बाबू मतलब रातिमे 12-1 बजे तक जागिके कंटिन्यू लाइट लगेलखिन हँ, ठीक छै। तऽ लाइट वगैरह सब लागि गेलै से देखिए सकै छी, पूरा लाइट लागल अछि, लागि गेल अछि पूरा, जते लाइटिंग देख रहल छी पूरा नमन बाबू लगेलखिन हँ, ठीक छै, पूरा नमन बाबूके मेहनत छै, ठीक छै। हमरा सबके हमरा टाइम नहि रहैए, तऽ हम ऑफिसमे से एलहुँ हँ तऽ देखलहुँ तऽ नमन लगा रहल छलै, तऽ नमन कंटिन्यू लगेलकै। तऽ चलू फेर अखन तऽ फिलहाल आब निकलि रहल छी मार्केट, मिलै छी अहाँ सबसँ मार्केट से अयलाके बाद और दिखाबै छी दुर्गा बेटीके स्पेशल दिवाली आइके। तऽ फाइनली मार्केट तक से तऽ आबि गेलहुँ, लेकिन हाँ बहुत काफ़ी लेट भऽ गेलै, 5:30 भऽ रहल अछि अखन, ठीक छै। अखन तक रंगोलियो नहि बनल अछि, आब सोचि रहल छी आकर रंगोली बना दिए। आ दुर्गा बेटी देखियौ हमर सुन्दर सुन्दर बनि कऽ तैयार भऽ गेल आइ। हैप्पी दिवाली दुर्गा बेटी के आइ फर्स्ट दिवाली छै। देखो दुर्गा बेटी, इम्हर इम्हर इम्हर, दुर्गा बेटी के देखै छियै आइ फर्स्ट दिवाली छै। ठीक छै। तऽ एकदम रेडी सेडी छथिन। गृहमंत्री रेडी छथिन, लेकिन ई गृहमंत्री के बस आइ दिन भर के अवतार छलै। अभी साड़ी पहन वहन के दोसर अवतार में अब कनी काल में एथिन, तैयार हेथिन। आ हमर सबके तऽ भाई नंग फटीचर फटीचर वाला छै अवतार। तऽ बस जा रहल छै, कनी रंगोली देख लै छी, एकदम सिंपल डिजाइन फटाफट कनी बना के। भाई रंगोली नहि बनायब तऽ दिल कुछ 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 करत, एहि लेल जा रहल छी फटाफट रंगोली बनाबऽके लेल। देखियौ, साँझके वक्त छै, हम रंगोली बनेनाइ स्टार्ट केलहुँ हँ। केस तऽ आधा सीधा बनि गेल अछि, आधा सीधा आओर बाकी छै, एखन पूरा नहि कम्प्लीट भेलै, बना रहल छी। केहन बनतै पता नहि, होप सो ठीके बनतै। दरुआ बेटीके फर्स्ट दिवाली छै, रंगोली छूटि जैतियै तऽ नहि नीक लगितियै। देखियौ, एखन तऽ ई आधे कम्प्लीट भेलैए। चल फेर रंगोली कम्प्लीट करी से पहिले। तऽ देखियौ, तऽ ऑलमोस्ट रंगोलीके आउटलाइनो दऽ देलियै, ठीक छै। एखन गृहमंत्री आब एलखिन हँ, वो तैयार तैयार भऽ कऽ हेल्प करऽके लेल। दुर्गा बेटी उम्हर, एम्हर देखियौ, ई पूरा गृहमंत्री बनेलखिन हँ। ई तुलसी चौरा पहिले तऽ पेंट भेलै, पिछला साल पेंट भेल छै, ओकर बाद एहि साल फेर पेंट भेलै लाल कलर से। ओकर बाद ई गृहमंत्री पूरा बनेलखिन हँ, ई पूरा गृहमंत्री बनेलखिन हँ। देखियौ, तऽ रंगोली बनि कऽ फुल एकदम रेडी भऽ गेलै। आ धरफड़ धरफड़ वाला रंगोली छै, जेना तेना बनेलहुँ हँ। बहुत कैलाश गृहमंत्रीके सपोर्ट कनि भऽ गेलै। तऽ ई जे अलगसँ यूनिक डिजाइन सब देख रहल छै, गृहमंत्रीके कयल छै, ठीक छै। ई गोल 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 ई सब गृहमंत्री केलखिन हँ, गृहमंत्रीके आइडिया छै। अव्वल बिना देखने देखने जेना तेना फास्ट फास्टमे बनेलहुँ हँ रंगोली। होप सो नीक लागल हैत अहाँ सबके। आ एम्हर छथिन दुर्गा बेटी, खेल रहल छथिन बाबाके साथमे। हाँ, देखियौ, घरके नजारा देखियौ एतऽ से। एक घर पूरा सजल छै। पहिले हिनका सबके ओतऽ लाइट लागल छलै, हमरा सबके ओतऽ लेटसँ लगलै लाइट, लेकिन हाँ, लाइट लगलै तऽ बड़ा खूबसूरत खूबसूरत ढंग से सजि गेलै पूरा। चलू फेर ऊपर दीप जलाबैके कार्यक्रम छै। पहिले तऽ नहा सुना लै छी, ओकर बाद दीप जलाबै जाइ छै। नमन बाबू रेडी छथिन, हमरा रेडी होबऽमे कनि टाइम लागत। जाइ छी फटाफट, 10 से 15 मिनट नहा सुना कऽ फटाफट जाके दीप तीप जलाबै छी ऊपर, कैलाकि बहुते दीप लऽ कऽ एलहुँ हँ, तऽ ओ 200 दीपके आसपास जलाबऽके अछि। तऽ चलू फेर जाइ छी नहाय सुनायके लेल। फाइनली हमहूँ एकदम मस्त कुर्ता पैजामा पहिन कऽ रेडी सेडी भऽ गेलहुँ। अहूँ सब सोचि रहल हेबै कि कनी काल पहिले तऽ केस छलै, एखन केस कतऽ चलि गेलै? तऽ भाई, हम अपन सेव अपने कऽ लै छी, ठीक छै। चाहे बालके हो, चाहे दाढ़ीके सेटिंग हो, हम अपने से हल एते कऽ लै छी कि ठीक ठाक लागू। तऽ बस सेव कऽ लेलहुँ फटाफट, नहा सोना कऽ फ्रेश भऽ गेल छी। आब जाइ छी कनि ऊपर, दिया जला रहल छथिन गृहमंत्री सब, मम्मी सब, तऽ हुनका सबके साथ कनि दिया जलाबऽके लेल। दुर्गा बेटीके पहिल दिवाली छै आ पहिल दिवाली कनि पहिल जगह सेलिब्रेट होबाक चाही, ताहि लेल जा रहल छी दिया जलाबऽके लेल। तऽ चलू, हम सब साथमे दिया जलायब मिलकऽ। लाइट्स ऑफ, फैन ऑफ। मम्मी अपन अर्पण तर्पण सब दऽ देलखिन हँ। देखियौ, अर्पण तर्पण ई जे बनै छै ने, ओ सब दऽ देलखिन हँ। पैरके निशान मम्मी बनेलखिन हँ, ई पूरा पैरके निशान मम्मी उमर बनेलखिन हँ। गाना पापा बजा रहल छथिन। डर रही कि कहीं कॉपीराइट नहि आबि जाए। कॉपीराइट आबऽके सबसे बड़का चांस रहै छै। तऽ चलू फेर ऊपरे चलै छै डायरेक्ट। तऽ देखियौ, गृहमंत्री एतऽ पर लागल छथिन दीप उप जलाबऽके इंतजाममे, ठीक छै। आ ऊपरसँ अहाँ सबके नजारा दिखाबै छी। देखियौ ऊपरसँ नजारा। रंगोली नीक लागि रहल छै। हमरा लागल छलै कि केहन लगतै। आ रंगोलीके पास देखियौ, ओतऽ कलशा राखल छै, ओकर ओहिके पास से सीधे सीधे माताके पैर अंदर एलैए, ठीक छै। दिवाली में शायद अंदर आबै छै और एक समय एक किस चीज में बाहर जाता है क्षमा एक कोई एकादशी एकादशी रहता है, जिसमें देवोत्थान में शायद बाहर जाता है, पता नहीं, जे भी हो। तऽ ई माताके पैर मम्मी बनेल, पूरा अंदर एलियै, ठीक छै, पैरके निशान। हाँ, देखियौ, मम्मी पापा ओतऽ बैसल छथिन, दुर्गा बेटी मम्मी के साथ खेल रहल छै। लाइट सब देखियौ, पूरा पेड़ सब पे पूरा हरेक जगह लाइट वगैरह लागल अछि, ठीक छै। पूरा पेड़ सब पे इम्हर पूरा लाइट लगा देलियै। अगल बगल के आस पास के नज़ारा दिखाओ। एगो पता है चचा इम्हर से लगेबतथिन तऽ आओर सुन्दर लगतै। ओ आगे से लगेलखिन लाइट, एहि साइड से पीछे से नहि लागल छै। आ ई इम्हर के नजारा, ई बगल वाला घर सबके। मिथिला के दिवाली सेलिब्रेटिंग, मिथिला के दिवाली। ई पूरा इम्हर दीप उप ऑलरेडी जलि चुकल छै। नमन बाबू सब, मम्मी सब जलेलखिन हँ। आओर अहाँ सबके एगो चीज दिखाबै छी। हमसब दीप लऽ कऽ आयल छलहुँ। दीपके बेसिक की रीजन छलै जलाबऽके, देखियौ ई तऽ डी यू भऽ गेल छै, दुर्वा लिखऽके छै, दुर्वा से पूरा दीप जलतै, ठीक छै। पूरा दुर्वा वाला दीप, दुर्वा के नाम से पूरा दीप जलतै। फर्स्ट दिवाली तऽ दुर्वा वाली, फर्स्ट दिवाली दुर्वा वाली। तऽ चलू फेर गृहमंत्री कनि सहयोग कऽ दै छियनि दीप तीप लगाबऽमे। लाउ लगा दै छियै हमहूँ कनि गृहमंत्री के दीप। पहले मेरे ख्याल से लगा लेने के बाद उसके बाद जलाते हैं। चलो फिर पहले लगा ली छियै, अरेंज कऽ लै छियै, ओकर बाद फेर दीप जलाबै छियै। हे किट्टू, देखियौ किट्टू एलियै। आमा तऽ पूजा अहीं सब करबै ना? हाँ तो वो तो पूजा होने के बाद ना। तो चलो फिर पहले फटाफट करऽ में कनि हेल्प कऽ दै छियै। फाइनली ऊपर में दुर्वा लिख कऽ, ठीक छै, अखन दीप जलेलै नहि है, ठीक छै। नीचा आबि गेलहुँ, कैलाकि पूजा भऽ रहल छलै। मम्मी उधर पूजा कऽ रहल छै आ दुर्वा बेटी साँझसँ झोला रहल छलै, भूख लागल छलै बेचारीके, ठीक छै। तऽ खाना खायके लेल गृहमंत्री से लए कऽ कटिया रहल छथिन। भूखके कारण करै छलै। आ एकरा लेल हम एतेक कऽ रहल छी, ई सुति उति जेतै, भूखके कारण कनतै तऽ हमरा नहि नीक लागि रहल छलै कि भाय आइ कनबाक नहि चाही। आ आँखिसँ एकदम मोटका मोटका मोती सब गिरलै हँ। आ देखियौ मम्मी इम्हर पूजा कऽ रहल छथिन, पप्पो इम्हर पूजा कऽ रहल छथिन, धोती तोती पर अपन पहिन लेलखिन हँ। पूजा भऽ रहल छै दुर्गा जी। पप्पा इम्हर संठी लऽ के, संठिए कहै छै ने एकरा, की कहै छै? संठिए कहै छै ने? हाँ, हुक्का लली भाई, एगो संठी भी आता है ना कुछ। पप्पा पूरा रूम में, पूरा घर में पप्पा अपन हुक्का लोली दिखा रहल छथिन। बेसिकली परम्परा के हिसाब से इएह छै हुक्का लोली, ठीक छै। हमसब जे हुक्का लोली जराबै छी, हुक्का लोली नहि होइ छै। इधर माता राम के पूजा। जय जय लक्ष्मी माता। पप्पा उमर संटे अपन हुक्का लोली दिखा रहल छथिन। की भऽ गेल दुर्गा बेटी? दुर्गा बेटी कचमच कचमच कऽ रहल छै। पूरा हमसब ई लाइट जे देख रहल छै, स्ट्रिप लाइट, ई अहाँके पिछलो मतलब ई कंटिन्यू 3 साल से जे छै साथ दऽ रहल अछि, खराब नहि भेलै हँ। तऽ हर एक साल एकरा ई अथी पहले तऽ ओना ई मतलब भगवान रूम नहि छलै, दोसर छलै, लेकिन जहियासँ ई बनलै तऽ एहिके नीचे नीचे ग्रेनाइटके नीचा नीचा लगा दै छियै लाइट, तऽ पूरा लाइट खूबसूरत एकदम पूरा जगमग जगमग रहै छै। जो कोई नरे गावे सब आनंद। इनको आरती स्टार्ट छै, इहो आरती स्टार्ट कऽ देलखिन हँ। लक्ष्मी माता, ए लक्ष्मी माता, लक्ष्मी माता की की पूजा पूजा भऽ रहल छै, पूजा पूजा दुर्वा। पहिल दुर्गा बेटीके दिवाली छै, ओहो एकदम शौकमे छथिन की की भऽ रहल छै। पूरा लाइट लागल छै, दीप जलि रहल छै, कनी कालके बाद फटक्को फोलतै हमर दुर्गा बेटी। कतेक सारा फटक्का लऽ कऽ एलियै दुर्गा बेटीके लेल, देखाबै छी अहाँ सबके। फटक्का उम्हर राखल छै दुर्गा बेटीके। दुर्गा बेटी फटक्का कतऽ छै? अरे देखियौ एतऽ पर फटक्का छै दुर्गा बेटीके, एतऽ पर देखियौ एतऽ छै फटक्का दुर्गा बेटीके, एतेक सारा फटक्का छै। देखियौ एतेक छह फटक्का छै। ई स्काई शॉट वगैरह ज्यादा बम उम नहि लेलहुँ हँ, लेकिन दुर्बा डरि जाइ छै बम उमसँ, आ दुर्बे नहि डरि जाइ छै, दुर्बाके पप्पो डरि जाइ छै बम उमसँ, ताहि लेल ज्यादा बम उम नहि लऽ कऽ एलहुँ। की भऽ गेलै, की भऽ गेलै? हैप्पी दिवाली। हैया हैया, चल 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 चल। नहि देख, फटक्का फटक्का देखिए, फटक्का फूटियो रहल छै ने, ओहिसँ डरि रहल छै। फटक्का फूटी से डरै छै आवाज से। चल तू पूजे देख। हाँ पूजा पूजा। तऽ देखियौ ई छटपट कऽ रहल छलकै अन्दरमे, तऽ इनका लऽ कऽ आबि गेलहुँ बाहरमे। अन्दर गर्मी उर्मी लागि रहल हेतै, मेन कपड़ा उपड़ा जनरली नॉर्मल पहिनै छै, गर्मी नहि लागैत रहै छै, एहिमे गर्मी लागैत हेतै। कौन आया, कौन आया? पगिया दीदी आई। आ देखियो हमर रंगोली, हमर पगिया रंगोली कैसा बना है? बहुत अच्छा बना है। अच्छा बना हुआ रंगोली, जल्दी जल्दी जैसे तैसे बना दिए। आइ हमारा भरल पूरा घर के नज़ारा लिया। अहाँ सबके पूरा घर के नज़ारा हम सिनेमैटिक व्यू में दै छी, तऽ कनिकसँ सिनेमैटिक व्यू में घर के नज़ारा लिया। तऽ सबके सिनेमैटिक व्यू केहन लागल ई बताउ। आ दोसर चीज देखियौ, दुर्गा बेटी के तऽ गोर लागि रहल छथिन। तऽ पूजा पाठ खत्म भऽ गेलै तऽ दुर्गा बेटी गोर लागल आबि गेलखिन हँ। गोर लागि लिअ, गोर लागि लिअ। देखै छी, बाप रे बाप, दुर्गा हमर देखियौ तऽ कतेक संस्कारी भऽ गेलै। गोर लाग मुंह में नहीं ले छै। एना एना प्रसादी बस गोर लागै छै, गोर लाग के हाथ मुंह में नहीं लै छै। प्रसादी दे दुर्गा के, प्रसादी दे, प्रसादी चाही दुर्गा के। लऽ लिअ प्रसाद, खा लिअ, कहियो जय माता दी। जय माता दी, जय जय माता दी। हर हर महादेव, हर हर महादेव। पूजा भऽ गेलै छप्पन ई पकड़ू। आब चलू ऊपर दीप जलाबै छी दुर्गा। तुलसी पत्ता खा लिया गोरे गोरे। ड्रेसे सन के प्रसाद दऽ देलियै तू। मैचिंग मैचिंग प्रसाद भऽ गेलै। दुर्गा के मैचिंग मैचिंग प्रसादी। लगाबती आब छिंदू। जय माता दी। तऽ चलू फेर प्रसाद वगैरह हमहूँ खा लै छी, कनि टीका उका लगवा लै छी, ओकर बाद ऊपर चलै छी दीप जलाबऽके लेल। तऽ फाइनली दोबारा से छत पर आबि गेलहुँ हँ, ठीक छै, दीप जलाबऽके लेल। देखियौ एतऽ नमन बाबू जला रहल छथिन, हमर गृहमंत्री आओर नेहा। तऽ पप्पो मम्मी आबि गेलखिन हँ ओ छत पर। फटाका वगैरह सबके निकाल फोड़ब, ओकर बाद फेरो खाना पीनाके सीन हेतै। डी स्टार्ट छै। उधर उधर से क्षमा और नेहा पकड़ने छै जलाबऽके लेल, एम्हर से नमन। देखियौ तऽ एतऽ फाइनली पूरा दीप जरि गेल छै। देखियौ दीप दुर्वा लिखल छै। बेसिकली एतेक सारा दीप खरीदके इएह प्रयोजन छलै। आओर साथमे साइड साइडमे पूरा दीप जड़ल छै। पता नहि कतेक जड़ल हैत, I don't know, idea नहि अछि, लेकिन अखनो तक एतेक दीप आओर बाँकी रहि गेलै। बाँकी ओवरऑल सब नीचो पूरा जड़ल छै, नीचा पूरा जड़ल छै, बाद बाँकी ऊपर जड़ल छै। देखियौ कतेक खूबसूरत छै, दुर्वा लिखा गेल छै। दुर्वा, ए दुर्वा, क्या लिखा हुआ है? क्या लिखा हुआ है? दुर्वा। दुर्वा, दुर्वा के नाम लिखल छै। कहीं सबके चल के दिखा दियो। चल लिअ तऽ एक बेर। हाँ हाँ दुर्वा, अरे बाप रे, अगला साल पूरा चलऽ लगतै, अगला साल पूरा चल के दिखेतै। हाँ अगला साल हुआ बात है ना, रहे नहीं देते तो कहते ला हम ही जला दै छियै पूरा दीप। एगो उम्हर क्षमा गृहमंत्री अपन जे भी उनका करऽ के छै अपन उम्हर किछु अलग किछु लिख रहल छथिन शायद, पता नहि, आइडिया नहि की लिख रहल छथिन। ओहो दीप जे बाँकी छै ओकरो ओ जला रहल छथिन। तब बारी छै फटक्का फोड़ऽ के। तब फटाफट फटक्का लऽ कऽ आबै छै आ फटक्का फोड़ऽ के बारी छै, फुलझड़ी जलाबऽ के बारी छै। तऽ चलू फटक्का फोड़ै छी। फटक्का के शुरुआत पहले छुरछुरी से। जल जा, जल जा, जल जा, जा, जरि गेलै छुरछुरी। हे दुर्वा, भऽ गेलै हैप्पी दिवाली। अरे बाप रे, ले इसको उधर फेंकते हैं। एकरा सेफ जगह पे फेंकऽ पड़तै, पीछा फेंक दै छियै ककरो पैर तर नहि पड़े, बहुत गरम भऽ जाइ छै ने। हाँ, फेरो छुरछुरी एहिले हम भरि भरि कऽ छुरछुरी लेलहुँ हँ। दुर्बा छुरछुरी आवाज नहि करतै आ ओकरा नीक लगतै, लेकिन तुरंत तुरंत ई छुरछुरी बंद भऽ जाइ छै, चाहे लम्बा नहि चलैया। हे दुर्बा, हे हैप्पी दिवाली। आ एम्हर देखियौ, एम्हर गृहमंत्री सब दीप के डिजाइन बना रहल छथिन। ई दीप के डिजाइन बनलै, देखियौ ई दीप बनेलखिन हँ उम्हर दुर्बा, और ई दीप बनेलखिन हँ। कलाकारी गृहमंत्री के, दुर्बा के नीचे दीप बनलै हँ। कलाकार छथिन गृहमंत्री। कौन सा पटाखा जलाना है? तो पहले छुरछुरी जलो, छुरछुरी। आ नेहा, नेहा, नेहा छुरछुरी जलो। मेरी दुर्गा भी जलाएगी, मेरे लिए भी। एक के साथ जलाओ ना। नहीं जल रहा है यार, कल सुबह तक तो जल ही जाएगा। हैया ये ये दुर्गा, हैप्पी दिवाली। बाप रे, हैप्पी दिवाली। हे दुर्बा, हैप्पी दिवाली। इसको कहाँ फेंकेंगे? बहुत गर्म होता है। नहीं, पीछे इस इसके फिर वहाँ कोई नहीं जाएगा, कोई नहीं। छुरछुरी के बाद अब नंबर छै अनार के। देखियौ अब अनार जरेलखिन हँ गृह मंत्री। जा जर न यो। मजेदार। नेहा दीदी गोर लागि रहल छै तोरा से लागल। हैप्पी दिवाली भाई, हैप्पी दिवाली दी, हैप्पी दिवाली भाई, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हाँ हाँ अभी सही है। पहले अनार के बाद अभी चक्री के बारी। प्लेट में जरेलहुँ और नीचा जरावला पर सरफेस पर नहीं जरै छलै, घूमते नहीं छलै। लेकिन यार ज़्यादा देर नहीं चल रहा है, पता है। जबकि लिया है, पता है, बड़ा बड़ा वाला लिया है जानबूझ के, फिर भी ज़्यादा देर नहीं चल रहा है। दूर बा पूरा माहौल धुआं धुआं भऽ गेलै। देख रहल छियै ओहिठाम लाइट बंद कर लाइट जरेलहुँ तऽ पूरा माहौल धुआं धुआं भऽ गेलै। आ अब बारी छै मिर्चिया फटक्का के। देखियौ सब आदमी मिर्चिया में फट फोड़ि रहल छै। बूम हे दुलबा दुलबा मिर्चिया फटक्का फूल। अब सब आदमी मिर्चिया फटक्का फोड़ रहल छै। बीड़ी फटक्का। अरे बाप रे रे उड़ गया रे। पूरा धुआं धुआं भऽ भेल पड़ल छै। आ बीड़ी फटक्का फोड़ऽ के नया नया तरीका, दूगो के जोड़ि कऽ एगो के हटा कऽ बूम फुसफुसिया बम भऽ गेलो। देखिए नेहा नेहा जे जे कपड़ा ऐठाओ नहीं रहल छै कुम्हर उड़ि जेतै। नेहा जे कपड़ा ऐठा नहीं रहल छै तू ओकरा उड़ाबऽ के फिराक में छै। बूम। हाँ हाँ अब टाइम आबि गेलै स्काई शॉट के। हाँ ना हाँ भागि जेबै हम। देखियौ लगेलखिन गृहमंत्री स्काई शॉट में आई। हे लगो ना तू आराम से, कते डरे छै। लगो ना तू भाग। देखियौ स्काई शॉट स्टार्ट। जा ये कौन स्काई शॉट छै यार, ये मजेदार नहीं हो रहा यार। ये नहीं यार, ये बकवास स्काई शॉट दिया। घटिया स्काई शॉट दिया यार। कौन स्काई शॉट दिया यार? नहीं अरे बड़ा सा हो गया, 15 स्काई शॉट इसका हो गया, डन हो गया। नहीं यार नहीं यार, लेके आना होगा हमको, ऊपर वाला स्काई शॉट चाहिए था। तो ये वो करके खड़ा कर देता और नहीं कम लेंथ का स्काई शॉट है यार। देखे छियै जुगाड़ करै छी दोसर स्काई शॉट के। चलो ना लेके आते, स्काई शॉट लेके आते यार ऊपर। चलो था 10 मिनट का टाइम दो ना, लेके आते स्काई शॉट। साला हम स्काई शॉट खरीदे में ठका गेलो, लिटरली ठका गेलो। हमरा लागल ऊपर जा जाके फूटल तऽ मन कहलियै कि चल लऽ कऽ आबै छियै, लेकिन फेरो अब देख रहल छियै टाइमो काफी भऽ गेलै आ कतऽ जाउ। मतलब बताउ कि साला कनिक सा के लेल जखन एते खर्च भेबे केलै तऽ कनिक बाइक जे पाइ लेबो कि अराउंड में 1570 छलै कि 1200 एनाही किछु छलै, एतेक फटक्का लेलहुँ। लेकिन ओकर बावजूदो हम जे बम चाही, बाकी सब तऽ ठीक छलै, बाकी सब तऽ बम फटक्का हम लेबे नहि केलहुँ हँ। नहि स्काई शॉट लै छलहुँ कि ऊपर जाके फुटतियै, ओहिमे ठका गेलहुँ। तऽ चलू फेर आब जाइ छी हम कनि, आ भाभी सब बजा रहल छथिन तऽ हुनका सबसँ कनि मिल लै छी। हाँ ई प्रसाद लेके आना है, प्रसाद कनि हुनका पहुँचाबऽके छै, प्रसाद पहुँचा कऽ आबै छी, ओकर बाद खाना पीना हेतै। पहिले भाभी सबके प्रसाद पहुँचा दिए, आंटी से कनि मिल लेबै, अभिषेक के ओतऽ जेबै आंटी से मिल लेबै। अरे बाप रे, घुस जाओ। तऽ चलू फेर जाइ छी प्रसाद पहुँचाबऽ। खाली भौजाइके प्रसाद उरसाद दऽ कऽ आबि गेलहुँ घर। अभिषेकके ओतऽ गेल छलहुँ, लेकिन आगे से नहि बंद छलै। आ देखी के एलै, कविता दीदी एलै। हँ हँ, हैप्पी दिवाली कहि देलै कविता दीदीके, कहि दियौ हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। नहीं नहीं, चल जाओ कविता दी। नहीं नहीं, कौन चीज, हाँ चल जाओ कविता दी के साथ, हैप्पी दिवाली। आ लाइट कतऽ लागल छै दूरबा? दूरबा लाइट कतऽ छै? हाँ पा कर लेते। लाइट कतऽ लागल छै दूरबा? तऽ अभिषेक के ओतऽ गेलहुँ तऽ अभिषेक के आगे से गेटे लॉक छलै, एहि लेल अभिषेक से आंटी सबसँ नहि मिल पेलहुँ हँ, लेकिन फिर भी घर आबि गेलहुँ हँ। दिवाली भऽ गेलै अब यार, हमरा पता है, हम बताते, रुक जाओ। तऽ चलू फेर एतबे पर आबऽ करै छी। हैत तऽ कनी काल आसपास जतऽ काली पूजा छै ओतऽ पर कनि निकलब, घूमब, घुमि फिर कऽ कनि आबि जाइ छी। अगल बगल काली पूजा भऽ रहल छै, सतीश सरसँ मिल कऽ आबि जायब, ठीक छै? बाद बाकी देखल जेतै। तऽ चलू फेर, दिवाली अहाँ सबके केहन लागल मिथिलाके, आ दोसर चीज दिवाली दुर्गा वाली केहन लागल, दिवाली दुर्गा वाली आ कमेंटमे बताउ। बाद बाकी जाइ छी खाना खाइके लेल, कैलाकि गृहमंत्री बैस के खा रहल छथिन तऽ हमरो भूख लागल अछि। गुड नाइट, महादेव अहाँ सबके कृपा बनि रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।